चिकित्सा शिविर के आयोजन भऽ रहल अछि, जे मुफ्त चिकित्सा शिविर जीवन हॉस्पिटल बेनीपुर नियर मुफ्त सब प्रकार के जांच जेना ईसीजी, आरबीएस, अल्ट्रासाउंड एवं विशेषज्ञ के द्वारा परामर्श। एकटा महत्वपूर्ण सूचना, ई जे शिविर लगतै अहाँके 22 फरवरीके लगत और ई एके दिनके लेल शिविर लगतै। ओहि दुआरे अहाँसँ ज्यादा ज्यादा जनसंख्यामे सब आदमी आबू, अपन इलाज कराउ, डॉक्टर साहबसँ देखाबियौ, अहाँके दवाइयो फ्रीए मिलत। जय श्री राधे, फेरसँ स्वागत यऽ अहाँ सबके एकटा नवका ब्लॉगमे। सुबह सुबह मुँह कान धोके फ्रेश भए कऽ आबि गेल छी अहाँके कनि 10 मिनट दौड़ैके लेल। देखियौ सुबह सुबह की नजारा छै। देखियौ, देखियौ ओस 7 7:30 भए गेल छै। उठल रहियै अहाँके 7 बजे, आधा घंटा लागि गेल फ्रेश त्रेश होइमे, मुँह कान धोइमे। ई छी अहाँके बुढ़िया बन गाछी। तैयार भए गेल छै, नहा धो कऽ अहाँके चलि देलहुँ हन बेनीपुर। ये एकरा होइ छै हमेशा किछु ने किछु खाइए ले दिए। की खेबही रे? एकरो चाहि जेतै रे रे, सुनि कऽ बुझि जाय जे ई रोटी छै की छै अन्दरमे। 8:30 9:30 भए गेल छै। टेम्पू एगो आबि रहल यऽ लगैया। ओतनिए देरमे अहाँके टेम्पू आबि गेलै। टेम्पूमे बैठ गेलै तऽ बहुत आदमीके लगैत हैत जे मुँहमे अहाँके किछु गुटखा वगैरह लेने छी। नहि, ओ अहाँके इलायची लेने छियै, किएकि सर्दी भऽ गेल यऽ, लौंग इलायची खा रहल छियै। बेनीपुर अहाँके टेम्पूमे पहुँच के बेनीपुर पहुँच गेलहुँ हन। देख लियौ मार्केटमे। बेनीपुर मार्केटमे सुबह सुबह मार्केट खाली खाली बुझाइए। 9:50 भए रहल छै अहाँके। आइ अहाँके टाइमसँ पहुँच गेल छी। लेटे भए गेल छै, पहिले आबि जाइ छियै, लेकिन आइ अहाँके टाइमली छियै। देखियौ, ई अहाँके सीधा रोड चलि गेल दरभंगा, ई अहाँके बहेरी, ई अहाँके अलीनगर आ ई वला कुशेश्वर स्थान। अपन एक्सरे अहाँके इएह रोडमे छै। आबि गेलहुँ हम अपना एक्सरे पर। इएह छियै हमर जय माँ शारदे डिजिटल एक्सरे। हमारे यहाँ कंप्यूटराइज मशीन से एक्सरे निकाला जाता है, हनुमान नगर रोड। भाजी नहि आयल ने? जय श्री राधे। की यौ बाबा टिल्लू, देख लियौ। अरे वाह, जय श्री राधे। अहाँके पहिले साफ सफाइ कए लै छी, तकर बाद पूजा करबै। हम लोग जा रहे हैं अपने दोस्त सुनील से मिलने के लिए। डॉक्टर साहब चले गए हैं। डॉक्टर साहब पहले ही चल गए हैं। सुनील से मिलने के लिए आए हैं। सुनील आज चाय पिलाएगा सर। हाँ सुनील, यो सुनील चाय पिए है। अरे ये सुनील देखिए। मोबाइल में देखता क्या? सुनील देखिए, रील भरि दिन अहाँके रीले देखत। सुनील सबटा रील देख लिअ अहाँ। क्यों ना फुटल मोबाइल में। इसका दवा दुकान है। आ सुनील का दवा दुकान है। जल्दी दवा बेचता है। आ जेनरिक उनिक सब ऐसा है। ये कटरा बेनीपुर में है, यहाँ पर दिखाएंगे। दवा लेने के लिए सुनील के यहाँ पधारे। सुनील जेनरिक दवा, जिसको जो मरना है आगे कहेंगे। चाय पिए भाई सुनील सर? सुनील चाय भी नहीं पिलाएगा सर। सुनील का हंसी बहुत प्यारा होता है। सर। क्या सुनील चिप? जितेंद्र नारायण सर क्लिनिक पर एकटा एक्सरे आनैके लेल। जितेंद्र नारायण सर क्लिनिक। उतनिए देरमे अहाँके एक्सरे आबि गेल छलै, अहाँके मैनुअल एक्सरे बच्चाके चेस्ट पे। बच्चाके कपड़ा खोलै लए कहलियनि हन, इजहारके बजा लेने छलियै, किएकि अकेला एक्सरे हैत नहि करल, ओहि दुआरे दू आदमीके जरूरी पड़ैए। दुनू आदमी के बजा के बच्चा के एक्स-रे कर लेलहुं। बच्चा के एक्स-रे ठीके आबि गेल छै, कोनो गड़बड़ नै ये किछो। एते अहाँ के एक्स-रे केला के बाद आबि गेलहुं कनी जयसवाल सर के कैंपस में। अभी जयसवाल सर नै एलखिन, टाइम छै आबे में। देखिए बैजू यादव है, ये हम सबको भर दिन मारते रहते हैं, बहुत मार मारते हैं सब आदमी को। देखिए देखिए जा रहे हैं एगो वीडियो वीडियो शूट करने के लिए, देख लीजिए। चलो। देखिए ये पाल खाने के लिए तत्पर है। चटका पंचर हो गया, चलो इसको ठीक कराते हैं। अरे डॉक्टर साहब हैं? हाँ है, क्या काम है? अरे टाका लगवाना है। अंदर अंदर डॉक्टर साहब टाका लगाते हैं जी। हाँ डॉक्टर साहब, औजार निकालो। यस, जल्दी चले, जल्दी चले डॉक्टर साहब, जल्दी चले, जल्दी निकालो, जल्दी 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 चले। किसको लगाना है? इसको लगाना है टाका। पकड़ो पकड़ो पकड़ो। प्रणाम सब गोटे के। हम अहाँके बता दी, दिनांक 22 फरवरी 2025 को जीवन हॉस्पिटल बेनीपुर के द्वारा एकटा मुफ्त चिकित्सा शिविर के आयोजन भऽ रहल अछि, जे मुफ्त चिकित्सा शिविर जीवन हॉस्पिटल बेनीपुर नियर मंगला चौक चौक पर है। और बता दी अहाँके जे एहि शिविर में सब गोटे आउ, किएक तऽ एहि शिविरमे अहाँ सब गोटेके मुफ्त दवाइ भेटत, मुफ्त सब प्रकारके जाँच जेना ईसीजी, आरबीएस, अल्ट्रासाउंड एवं विशेषज्ञके द्वारा परामर्श करैके सुविधा भेटत। ताहि लऽ कऽ एहि वीडियोके शेयर करू आओर जतेक आदमी जे जरूरतमंद आदमी हेतै, पेशेंट हेतै, हुनका सबके भेजू। सब गोटेके मुफ्त इलाज हेतै। निवेदक doctor R K Jha sir, MBBS, gold medalist, MD, DMCH Darbhanga. धन्यवाद। एकटा महत्वपूर्ण सूचना दै लए चाहै छी। जीवन हॉस्पिटल बेनीपुर के द्वारा भरता चौक पर एकटा मुफ्त मुफ्त शिविर लागि रहल यऽ, जतऽ अहाँके इलाज हैत, मुफ्त इलाज हैत, नहि फीस लगतै डॉक्टर साहबके, नहि किछो। मुफ्तमे अहाँके दवाइ मिलत आओर मुफ्तमे जाँचो हैत, जेना ECG, RBS, ultrasound, x-ray आओर बहुत तरहके जाँच छै। जिनका भी अगर जरूरी हुए डॉक्टर साहबसँ देखाबैके यऽ, ओतऽ कोनो तरहके फीस वगैरह नहि लेल जायत आओर ई सुविधा बिल्कुल मुफ्त छै। ई अहाँके भरता चौक पर लगायल जायत। ओतऽ अहाँ काल्हि खुना, हँ, काल्हिए अहाँके 10 बजेसँ करीब शुरू भऽ जायत। 22 फरवरी 2025 के मुफ्त इलाज हैत, जिनका जिनका जरूरी हुए। आओर ई वीडियोके ज्यादा से ज्यादा शेयर करियौ, जाहिसँ कि जिनका जरूरी छै ओ आबिके देखा सकै छथिन। आउ, जरूर देखाबू। ओतऽ अहाँके गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर डॉक्टर साहेब सब रहथिन, सब विशेषज्ञ द्वारा अहाँके देखल जायत आओर बहुत तरहके डॉक्टर ओतऽ एतै। अहाँके दवाइयो मुफ्तेमे मिलत, जाँच वगैरह सब चीज, फीसो वगैरह सब सब चीज मुफ्ते रहतै। एकटा महत्वपूर्ण सूचना, ई जे शिविर लगतै अहाँके 22 फरवरीके लगत आओर ई एके दिनके लेल शिविर लगतै। ओहि दुआरे अहाँसँ ज्यादा से ज्यादा जनसंख्यामे सब आदमी आबू, अपन इलाज कराउ, डॉक्टर साहबसँ देखाबियौ, अहाँके दवाइयो फ्रीए मिलत। कुछ एक देरके बाद अहाँके घर जाइके समय भऽ गेल छलै, तऽ अहाँके घरके लेल निकलि गेलहुँ हन। सरे सङ्गे जा रहल छियनि अहाँके बाइकसँ। लेकिन अहाँ सब जीवन हॉस्पिटल काल्हि खुना 22 तारीखके जीवन हॉस्पिटलके शिविर लगेबै लए यऽ भरथा चौक पर। लोकेशन यऽ भरथा चौक, अहाँके ओतऽ बैनर लगल मिल जायत। काल्हि खुना आबि कऽ सब आदमी ज्यादा से ज्यादा आउ, अपन इलाज कराउ। ओतऽ अहाँके दवाइ, इलाज, जे भी अहाँके खर्चा जाँच फाँच हेतै, खून या ब्लड जाँच, अल्ट्रासाउंड, सारा चीज फ्री यऽ। जय हिन्द, जय भारत।